जहन जिंदगी के अहाँ कहबै ने कि हम सब लायक भऽ गेल छी, सब परिस्थिति झेल सकै छी, तहन जिंदगी अपन असली रूप देखबै छै। पिछला किछु दिन से जिंदगी अपन विकराल रूप हमर लाइफ में देखा देखेने यऽ। ओहि सबसँ आगू बढ़ैत फेर से एक बेर लहर ने ललकार हेतै और मिथिला के जय जयकार हेतै। हम कुंदन झा मिथिला के बाद कुंदन के साथ के 93वां एपिसोड मे स्वागत कऽ रहल छी। आइ हमरा संगे मिथिला के ओ हस्ती छथिन जे काफी कम टाइम मे एकटा अलग मुकाम, एकटा अलग पहचान बना रहल छथिन और ई हिनकर मतलब की कही, कोनो मतलब 10% 2% नहि छै हिनकर काज के, कियाकि हिनकर जे विजन छै आ जे हिसाब से तेजी से जा रहल छथि, अबै वाला टाइम में प्रणव झा के सिर्फ और सिर्फ मिथिलांचल ब्लॉग के नाम से नहि, पूरा इंडिया में, पूरा विश्व में हिनका जानल जेतै। आ जे हिसाब से ई मेहनत कऽ रहल छथि ओहि हिसाब से अहाँ सब यकीन मानू कि मिथिलांचल एकटा बहुत पैघ हस्ती के अहाँ सब दोबारा नानी कहानी पेज पर देख रहल छी। प्रणव, स्वागत अछि अपने के मिथिला के बात कुंदन के साथ में। धन्यवाद भैया दोबारा इनवाइट करे लेल। और सबसे पहिले जे अहाँ संगे जे जीवन में अखन भऽ रहल अइ ओहिसँ मतलब उभरनाइ नहि कहि सकै छी, ओकरा कनि साथमे लगिए कऽ लेकिन जिन्दगीमे आगू बढ़ैके कोशिश करियौ। आओर बाँकी जते दर्शकगण हमरा देख रहल छी सब गोटाके मिथिलांचल ब्लॉग प्रणव झा के प्रणाम। आओर कहै छी लाइवमे जुड़ल रहब, जबरदस्त होयवला छै, कियाकि दुनू गोटा किछु ने किछु गड़बड़ सिचुएशनसँ जूझि रहल छी। जतेक आदमी जुड़लियै, दूटा काज करबाक यऽ, अहाँ सबके वीडियो शेयर करबाक यऽ, ज्यादा से ज्यादा दूटा आईडी मेंशन करबाक यऽ। पहिर लै छी, अहूँ भाईजी टोपी में छी, अहूँ टोपी पहिर लै छी, इंटरव्यू कनि जोरगर। दूटा चीज अहाँ सबके मेंशन करबाक यऽ, एकटा मिथिलांचल ब्लॉग, ठीक छै, @ और नानी के कहानी, कियाकि दुनू पेज के रीच कनि कम छै। अपने सब ज्यादा से ज्यादा शेयर मारियो और कथी मेंशन करियो, जते मेंशन करबै दुनू पेज के लेल बढ़िया हेतै। तऽ प्रणव, अहाँ संगे तऽ लास्ट बेर बात भेल छलै अहाँके जर्नी के बारे मे, ठीक छै, लेकिन आब हम किछु ओहिसँ अलग बात करऽ चाहै छी। प्रणव, अहाँ जहन काज स्टार्ट करलियै और अखन के प्रणव झा मे की डिफरेंस एलै हँ और केना आब अहाँ समाज के देख रहल छी, केना ओ अगल बगल के इंसान के देख रहल छियै जे अहाँके कतौ ने कतौ एक टाइम पर लात मारै छलै या बहुत उत्साह दै छलै, आब ओ नजरिया सेम छै या किछु चेंजेस भेलै हँ? नजरिया सम्भवतः सेम छै, कियाकि काल्हिो हम ओहन आदमी के रिजेक्ट कऽ कऽ चलै छलियै, निगलेक्ट कऽ कऽ चलै छलियै, आइयो निगलेक्ट कऽ कऽ चलै छी। बिल्कुल। और मिथिलांचल ब्लॉग एकटा मतलब एकटा अलग तरीका से अहाँ काज करलियै। पहिलु बात बॉडी बिल्डिंग हम मिथिलांचल में एतेक एग्रेसिव रूप से नहि देखने छी और बहुत कम एहन बॉडी बिल्डर के देखने छी जे भोज भात मतलब नहि छै डाइट के अलग अलग तरीका के नियम कानून, लेकिन अहाँ जे छै मिथिलांचल के जे अपन मतलब एकटा की कही अपन सबके जे बपौती सम्पत्ति छै, रसगुल्ला लालमोहन ई सब खाइत पीबैत, ठीक छै, अपन सबके सम्पत्ति के आगू बढ़बैत अहाँ बॉडी बिल्डिंग कऽ रहल छियै, ठीक छै। तऽ अहाँ की कहऽ चाहै छी मिथिलांचल के युवा के कि आब द्वंद वाला मिथिलांचल खत्म भऽ जेतै, आब पूरा सिक्स पैक ऐप वाला मिथिलांचल आबि रहल छै ने? हम युवा के ई कहऽ चाहै छियै इएह जे मिथिलांचल के युवा 50टा रसगुल्ला खाइत 8 पैक एप्स मेंटेन कऽ सकैया। कोनो नहि काज छै नून चीनी छोड़े के, खाली मेहनत करियौ इम्हरो आ मेहनत करियौ उम्हरो, बस दनदनाइत रहबै। बिल्कुल नहि, अहाँ से बात समझो कि अहाँ सबके हम यकीनन बता रहल छी, 125 आदमी जुड़ि गेलहुँ हँ कि ई 1 घंटा जते काली लाइव एपिसोड हेतै one of the best episode रहत। एकरा अहाँ सब शेयर मारू, प्रणव से बहुत सारा सवाल जवाब हेतै। तऽ प्रणव, अखन मिथिलांचल ब्लॉग जे छै, पहिलु बात अहाँके बहुत बहुत शुभकामना हम दऽ रहल छी कि अहाँके इंस्टाग्राम I D पर परसू जे छै 1 लाख फॉलोअर्स पूरा भेल, ओहिके लेल बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद, धन्यवाद भाईजी। और मतलब लोकक कृपा, आशीर्वाद, दुलार, प्यार जे कहियौ, महादेव दयासँ सब ठाम पेज बढ़ै छलैया। ओतऽ फेसबुक पर कनि हम I P एकटा गड़बड़ी कऽ देलियै तैं स्ट्राइक लागि गेल रहै, नहि तऽ 1.5 लाख क्रॉस कऽ गेल रहै फेसबुक। बाकी हर हर महादेव, जहिया छूटतै तहिया फेर उड़ा देबै। बिल्कुल बिल्कुल। नहि, प्रणव के जे स्पीड छै ओहिमे कोनो भी मतलब तरह के 1 सेकेंड मतलब शक नहि कऽ सकै छियै, कियाकि हमर सामने ई पेज ग्रोथ भेल छै, ठीक छै। हम नहि कहै छी प्रणव से हम टच में चलो, हम झूठा वादा ऑनलाइन में आबि कऽ नहि कहब, प्रणव से हमरा टच में एकटा प्रणव जन पूरा पॉपुलर होइके बादे भाईजी तहिया से बहुत बढ़िया अपना सबके मतलब एकटा रिलेशन। हाँ बिल्कुल, जे भी एक दूसरा के सपोर्ट कऽ सकै छियै और कोशिश रहै छै एक दूसरा के टच में। ऑन कैमरा अहाँ सब गोटा के बतबऽ चाहब जे हम एहिमे नया एलहुँ हेँ, हमरा सोशल मीडिया के ओते बेसी नॉलेज नहि छलै, टू बी वेरी ऑनेस्ट, लेकिन हमरा कतहु दिक्कत भेलै, हमरा पहिल बेर एहि बेर दिक्कत भेलै, हमर पेज पर पहिल स्ट्राइक छलै एखन तक के, या कॉपीराइट हमरा कहियो नहि लागल छलै, हम एकटा गलती केने रहियै और ओ बवंडर मिस्टेक में हम हालांकि सबसँ सलाह नहि लेबऽ चाहै छियै, कियाकि की होइ छै जहन अहाँ सलाह लेबै ने तऽ कुत्तो बिलाइ तते जोरसँ बाजत जे लागत बाघ रहै। तऽ हम भाईजी के हरदम मतलब एकटा पैघ भाय जेना मानै छियनि, तऽ हिनका सजेशन लेने रहियनि आओर ऑन स्क्रीन कहि रहल छी, बहुत बढ़िआँ रास्ता बदलि जे की गलती आगू नहि करैके छै, कियाकि जे कऽ चुकल छी ओ तऽ धीरे धीरे ठीक हेतै, लेकिन आगू की नहि करैके छै। आओर ऑन स्क्रीन कहि रहल छी, एहि बेर तऽ रुकि गेलियै कनि दिन, आब कोइ रोकि नहि सकैया। चलू, नहि नहि, अहाँ सब सपोर्ट करियौ। एकटा चीज बता दै छी, जे जतेक भी अहाँ सब देखै छियै ने, जे भी आदमी, बहुत आदमी क्रिएटर हैत जे एखन प्रणव के देख कऽ, हमरा सबके देख कऽ जे कनि होइत हैत कि अपन टाइम जे इम्हर आम्हर गली मोहल्ला मे इम्हर आम्हर करला से कनि सोशल मीडिया पर नीक काज करी। अहाँ सबके एकटा टाइम मतलब मेंशन बहुत बाद मे काज आयत, ठीक छै? तऽ आइ अहाँ सब मेंशन करियौ, काल्हि अहाँ कतहु फंसबै तऽ हम अहाँ सबके मेंशन करायब, कियाकि कोनो भी सोशल मीडिया के पेज जहन फंसै छै तऽ सबसे इम्पोर्टेंट चीज छै मेंशन। तऽ अहाँ सब दूटा नानी कहानी पर और मिथिलांचल ब्लॉग जतऽ देखै छियै कोनो भी वीडियो मे अहाँ मेंशन करियौ, सबसे एकेटा आग्रह। अहाँके भाईजी सवाल जवाब राउंड हेतै, हेवी हेवी सवाल हेतै, पूछि सकै छी अहाँ। हँ ठीक छै, सबके भऽ गेलै, आब सवाल जवाब पर चलल जाय। तऽ प्रणव एकटा चीज बताउ, अखन तक जे अहाँ मिथिलांचल के मतलब एकटा प्रणव जे आइ से 2 साल पहिले छलै, ठीक छै, और जे प्रणव आइ मतलब कहि सकै सबसे ज्यादा फॉलोअर्स ऑलमोस्ट हरेक प्लेटफॉर्म पर, कियाकि यूट्यूबो पर यूट्यूबो पर 15,000 के आसपास सब्सक्राइबर यऽ, ज्यादे हेतै। तऽ आब अहाँ की नजरिया या अहाँ केना मिथिला के देख रहल छी? जे मिथिला अहाँ पहिले आइ से 2 साल पहिले देख रहल छलियै और अखन में की नजरिया में की चेंजेस एलै हँ? अखन के नजरिया में देखियौ, पहिले हम जहन शुरू केने रहियै तऽ हमरा जेना 1.5 साल लागि गेल, 2 साल लागि गेल मतलब पहिल वीडियो के निकले में, जकरा लोक वायरल कहै छै अंग्रेजी में। तऽ हम ओतहि जे छलियै रीजनल लैंग्वेज छै, मुश्किल हेतै, लेकिन फेर हम कहलियै यार बॉडी बिल्डिंग एते मुश्किल रहै, घर पर कऽ कऽ हम आइ नेशनल लेवल एथलीट भऽ गेलहुँ, तऽ इहो मुश्किल छै। आ तकर बाद अपन जज्बा रहै, एकटा कहै छै ने भैया मेहनत करैके रहै, करैत गेलियै करैत गेलियै और मतलब आइ एहन छै जे कहि सकै छी जे कतहु जाइ छी तऽ बड़ खुशी होइया जे पहिले 5-10 आदमी, आब कोनो गाँव एहन नहि छै जाहिमे 50 आदमी 100 आदमी, और ओहोसँ बेसी नीक लगै छै जहन बाप दादाके उमरके आदमी आशीर्वाद दै छथि, जे भेटै छथि, बौआ अहाँ बड़ नीक करै छी, हम अहाँके फैन छी। ओ पैघ लोक जहन, जेना हमरा काल्हिओ एकटा हम एखन वीडियो डाललियै, ओहियोमे कहने रहए जे 50 मतलब 60-65 साल 70 साल के लोक अगर एप्रिशिएट कऽ रहल छथिन तऽ बहुत बढ़िआँ लगै छै। और एकटा अगर मिथिलाके हम एहि रूपमे देखै छियै जे अगर आइ बिग बॉस में एलविश यादव वायरल भऽ रहल छै हरियाणासँ, तऽ काल्हि मिथिलामे प्रणव झा वायरल हेतै, प्रणव झा गारंटी छै मिथिलांचल ब्लॉग्स के नामसँ। नहि, एकटा चीज हम सवाल इहो से रिलेटेड सोच मतलब पूछे वाला छलहुँ हे, बिग बॉस और प्रणव झा के की कनेक्शन छै? किया प्रणव झा जे छै बार बार बिग बॉस के जिक्र करै छथिन? कियाकि बिग बॉस एकटा एहन शो छै जकरा युवा और एजेडो आदमी आइ काल्हि खूब देखै छथिन और एन्जॉय करै छथिन, और ओकरा एकटा मानल गेल छै प्लेटफॉर्म जे आदमी कुछ एहन काज कऽ कऽ सोशल मीडिया वगैरह कऽ कऽ सक्सेसफुल भऽ गेलै, ऊपर चलि गेलै। और हमरा लए ई बहुत बड़का काज अइ, बहुत बड़का टास्क अइ, तऽ हम एकटा ई टारगेट कहि सकै छियै, ई छोट सन एकटा टारगेट छै, टारगेट ओना बड पैघ छै और उम्मीद रहतै जे ओतऽ पहुँचबै, कोशिश। यानी हाँ भैया कहियौ। अहाँके बिग बॉस में एकटा पहुँचे के एकटा इच्छा यऽ अपन मिथिला के रिप्रेजेंट करे के तऽ मोन यऽ? एकदम एकदम जरूर, हमरा पूरा भारत के देखबै के जे हम मिथिलावासी ककरो से कम नहि छी। नहि, बिल्कुल बिल्कुल। और कखनो मिथिलावासी जे छै, ठीक छै, और अपना सब ककरो से नहि कम छियै और अपन भाषा एते मीठ छै जेकर कोनो वर्णने नहि छै। तऽ बिग बॉस एकटा जर्नी भेलै। और अहाँ मिथिलांचल में एकटा ई नहि सोचै छी जेना अखन देखियौ अहाँ बिग बॉस तऽ चलू ठीक छै, एज ए कंटेस्टेंट अहाँ ओतऽ पहुँचऽ चाहै छी, लेकिन एकटा जे देखै छी हरेक लैंग्वेज में बिग बॉस वगैरह आब मतलब आबै छै, तऽ मैथिलियो ओहि लेवल में पहुँचा दिए अपना सब कि मिथिलो में मैथिलियो भाषा में बिग बॉस एहन शो सब बनऽ लागे। हाँ भऽ सकै छै भाईजी, कोशिश कयल जेतै, कियाकि सम्भव हेतै तऽ सबटा कयल जेतै। और मतलब हमही अहाँ यंग ब्लड जे छियै, जे मतलब हमरा सबके लाइन में एकटा कहल जाइ छै रिस्क है तो इश्क है तो रिस्क है, मतलब ओ वाला कहावत छै, तऽ आगाँ जाकऽ रिस्क लेबै और मतलब किछु ने किछु बढ़िआँ है कयल जेतै। अहाँ एकटा सब यूजर्स के बता दियौ, बहुत आदमी कहि रहल छथिन प्रणव अखन वीडियो नहि डालै छथिन, तऽ अहाँके वीडियो के शायद रीच डाउन भऽ गेल छै, ठीक छै, जहाँ तक पता यऽ, तऽ ओ केना अहाँके वीडियो देखथिन, सर्च की मारथिन और मानि लिअ कि जकरा नोटिफिकेशन नहि आबि रहल छै या डायरेक्टे मतलब नहि होइ छै जस्ट स्क्रॉल करैत रहल नहि आबि रहल छै, ओ अहाँके वीडियो तऽ अहाँ बहुत सारा डाललियै, कियाकि हम देखने छी, फेर केना कंटिन्यू डालि रहल छी, जते गोटा देख रहल छी सबके बतबै छी, हमर वीडियो कंटिन्यू जा रहल है, कियाकि हम एकटा बात कहि देलहुँ, कहियो हम मतलब क्रिएटर रहियै जकरा 5टा व्यू आबै, तऽ अखन तऽ तैयो स्ट्राइक मारला के बादो 15-20 हजार आबि रहल छै, तऽ वीडियो रेगुलर जा रहल है, पेज के रिकमेंडेशन बंद छै, तैं अहाँ सब तक नहि पहुँच रहल है। अखन अहाँ सबके एकटा काज करैके मिथिलांचल व्लॉग सर्च कऽ आबि कऽ हमर पेज पर आबि कऽ तहन वीडियो देखियौ आओर कमेंटमे कोनो हमर तारीफ नहि करू, बस मिथिलांचल व्लॉग्सके मेंशन करियौ। ओहिसँ हमर पेजके रीच बढ़त आओर अहाँ सब तक हम फेर पहुँचब। बाँकी ई समय अखन हमर विपरीत चलि रहल अइ, समयके आबऽ दियौ अनुकूल, फेर ओहिना अहाँ सबके हम एकदम धुआं केने रहब, एकदम मजा आनि देब। देखियौ एकटा चीज बता दी, सच्चाई छै कि प्रणव के वीडियो कने क्वालिटी डाउन भेल छै ने किछु, एकटा मतलब जतेक भी फेसबुक जे छै अहाँके कोडिंग पर चलै छै, एल्गोरिदम पर चलै छै, ओकर एल्गोरिदम समझनाइ बहुत टफ भऽ जाइ छै। वएह चीज जहन अहाँके एल्गोरिदम फेवर मे रहत ओ चीज बहुत जाइ छै, आ वएह चीज के लेल आदमी तड़पै छै। तऽ ओहिके लेल अहाँ सबके एहि टाइम मे सपोर्ट करबाक छै। हमरा हिसाबसँ अहाँ सब जतेक ज्यादा मेंशन करबै ओ पेज के रीच ओतेक ज्यादा बढ़तै। तऽ प्रणव, अहाँके एकटा जर्नी जर्नी जे छै इन शॉर्ट फेर से जानऽ चाहब कि मतलब कहिया माइंड मे एलै कि हमरा, देखियौ वायरल भेनाइ एकटा अलग चीज छै, वायरल रानू मंडलो भेल छै, कच्चा बादामो भेल छै, ठीक छै, बहुत आदमी छै जे दुनिया मे वायरल भेल छै, लेकिन एज ए माइंड मे सेट कऽ लेने, हम आब सेट कऽ लेने छी हम एकटा कंटेंट क्रिएटर छी, किछु ने किछु करबै हम अपन खाली टाइम मे, ठीक छै। अहाँके माइंड मे कहिया आबि गेल कि नहि हमरा एज ए कंटेंट क्रिएटर जे छै आब एहि लाइन मे हमरा आगू बढ़बाक यऽ? जहन भाईजी पता लागल जे 10 आदमी चिन्हऽ लगलथि है, प्यार भेटऽ लागल है, और मतलब हम कहलियै अगर आइ 10 आदमी चिन्है छथिन तऽ काल्हि लाखों, परसू करोड़ों कोशिश कयल जाय। ओहि दिन एकटा शपथ लऽ लेलियै जे कंटेंट क्रिएटर जेना काज करैके छै, चाहे कतबो दिन लागे, कतबो समय लागे, कतबो मेहनत लागे, और ऊपर वाला के मेहरबानी, महादेव के दया, लोकक प्यार आशीर्वाद जे ओ गाड़ी हमर कखनो रुकलै या नहि। एना एना अखन गाड़ी कनि धीरे भऽ गेलैए, फेसबुक पर इंस्टाग्राम पर तऽ गोलिये जेना चलि रहल छै, एना एना एना, कियाकि एकटा मैथिल क्रिएटर के वीडियो 5 मतलब 10 मिलियन वीडियो जेनाइ व्यू 5 7टा 10टा हमर 10 मिलियन चलि गेल, बहुत बड़का बात होइ छै। मतलब कियाकि अपना सब रीजनल लैंग्वेज में काज कऽ रहल छियै, हम अहाँ हमर स्ट्रगल बुझि रहल छियै, हम अहाँके स्ट्रगल बुझि रहल छी। लोकके लागै छै जे 2 दिन में फेम भेट जाइ छै, लेकिन कसम से बतबै छी, नहि 2 दिन में फेम भेटै छै, नहि 2 दिन में नेम भेटै छै। तहन वएह रानू मंडल भैया कहबे केला, एना कऽ चढ़ब एना कऽ खसब। अगर ओ गाड़ी सक्सेस अगर पचबै के किनको सक्सेस अगर पचबै के क्षमता आबि गेल अहाँके, तऽ अहाँके सक्सेसफुल होइसँ कोइ नहि रोकि सकैए। एकटा सवाल आओर छै, ई हमहूँ फेस करै छी, कियाकि अहाँ एकटा स्टूडेंट लाइफ मे ई चीज करने छी, हम इंजीनियरिंग 2015 मे पास आउट छी, ओकर बाद करने छियै, मतलब 2018 मे। यार ई कंटेंट क्रिएटर के बहुत आदमी बेरोजगार समझै छथिन, कि धौ ओकरा पास काज नहि छै, वीडियो तीडियो बनबै छै। एकटा ई तरीका के माइंडसेट अहाँ बहुत आदमी से सुनने हेबै, ठीक छै, फैमिली मे, ठीक छै, हमर माँ तऽ छै, मतलब शरीर टा नहि छै, ठीक छै। पिछलो साल हमरा संगे जे छै मतलब बहुत बड़ा घटना भेल छलै, माँ के पूरा सपोर्ट छलै, ठीक छै। तऽ की ओ केना फील होइ छलै जहन एक टाइम मे जेना मेहनत खूब कऽ रहल छै लेकिन फैमिलियो के भड़केनहार से बहुत आयल, लेकिन ई मानै छै फैमिली भड़कै नहि छै, लेकिन कतौ ने कतौ 1-8% जे छै ने जे डैमेज करै छै, ओहि सब टाइम केना झेललियै और की अपना आपको अपना ओहि टाइम केना मोटिवेट करलियै, सेल्फ मोटिवेट केना करलियै ओहि सब टाइम मे? भाईजी सबसँ पहिले कंटेंट क्रिएटर के जे सब गोटा बेरोजगार बुझै छियै, जे केओ बुझि रहल छियै, गलतफहमी मे छी सरकार। और हँ कते गोटा के ई रहैया जे सोशल मीडिया से खूब कमा रहल छै लोक। हँ दुनू चीज, हँ बिल्कुल। नहीं नहीं, हम इहो हम सुनू, आइ हम क्लियर धोए दै छी बात के। सबसँ पहिले ई क्लियर करै छी, सोशल मीडिया के अहाँ कमाय लए यूज कऽ सकै छी, लेकिन एकटा लेवल पर गेला के बाद, छोट लेवल पर नहि। और दोसर चीज, हम जेहन आदमी छी या कुंदन भैया, हम जते सोशल मीडिया से कमाइ छियै ने, ओते के तऽ बाहर में खाना खा जाइ छी। ईमानदारी बिजनेस छै, भाईजी के अपन बिजनेस है, हमर अपन बिजनेस है, ओहि के फुटानी छै। ई फुटानी सोशल मीडिया के नहि छै। दोसर चीज, जे गोटा भड़काबै छलखिन हमर पिताजी के, पहिल बात हमर माय बाप भगवान साक्षात माथ पर हाथ छै, चाहे हम किछो करियै हुनकर सबके पूरा सपोर्ट रहै छै। भड़केनहार सब भड़काबै छलखिन हेँ, निश्चित स्वरूप छै। ओहि टाइममे हम मोटिवेट केना केलियै, हम एकटा एहन बच्चा छी, हम अहूँके स्टोरी बुझै छी, हम अपन एकटा अपन अखन हम अपने बारेमे बतायब। हम एकटा एहन बच्चा छी जे बचपनसँ सब जगह कमजोर रहलै, चाहे आइ हमर हेल्थ देख कऽ लोक इंस्पायर होइया, लाखों आदमी इंस्पायर होइया जे भैया एना बनैके, हम ओकरा ठीक केलहुँ, हम अपन कॉन्फिडेंसके बिल्ड केलहुँ, हम सेल्फ कॉन्फिडेंट भेलहुँ, हम डेडिकेटेड रही, हम काज करैत गेलहुँ। तऽ जे सब गोटा आबै छलखिन एना कहै लए, तऽ पिताजी हमर एकेटा गप कहै छलखिन हेँ, भोजन करबै छियै हम तऽ कपार अहाँके किया फटैया, से वाला गप। तऽ जहन बाप माय सपोर्ट कऽ रहल छलै, अहाँके मम्मी सपोर्ट करै छलै, तऽ यारू ग्यारू नथी नथु खैरू कते डिमोटिवेटेड कऽ पेतै भाईजी, किछु नहि उखाड़ि पेलै, कसमसँ किछु नहि कऽ पेलै। हम मेहनत करैत रहि गेलियै। और कहिते छी जे जनता के सपोर्ट अगर अइ, हमरा अहाँ लए जनता भगवान अइ, जनता के सपोर्ट अइ, लोकक सपोर्ट अइ, मैथिल के सपोर्ट अइ, मिथिलावासी के सपोर्ट अइ, तऽ हमरा अहाँके के रोकि लेत? सही बात छै। तऽ हम एकर एकटा ई छै कि जेना ई जे फकरा सब जे छै, ठीक छै, ई फकरा सब जे छै अपने मुने नहि अबैत हेतै, ठीक छै। ई फकरा जे छै कोनो हमरे जे मैक्सिमम चीज छै, नानी छथिन या सृष्टि एते बजै छै, ठीक छै, ओ मैक्सिमम चीज जे छै मतलब नानी सिखलक। अहाँ कतौ ने कतौ फैमिली में लेवल के डिस्कशन होइत हेतै, हरेक चीज दिमाग में नहि, कतौ अपना से इंस्पायर्ड रहै छियै, कतौ से बहुत चीज आब आबै छै, लेकिन कतौ ने कतौ एक मोमेंट पर ई सब अहाँ केकरा से सिखलियै ज्यादा, जे एतेक मतलब किछु किछु फकरा सब पढ़लियै या बहुत तरह के बात सब, एहि के पाछू के छलथि अहाँके जिनका मतलब सोचलियै कि नहि हिनकर ई चीज के हम सोशल मीडिया पर डालियै? देखियौ, हम पहिले बात जे घर में छोट छियै तऽ हम बड़का चचा सबके, हम बाबा दाई के दाई में देखने छियनि, बड़का चचा सबके सबके हम दुलारू, मतलब सबसँ दुलारू, हम पूरा घर में छोट, तऽ सब जे बच्चा में बजथिन तऽ से कैच करै छलियै। और अगर हमर ई एरोगेंस, मतलब हमर जे एटीट्यूड है, पॉजिटिव एटीट्यूड, एटीट्यूड सब में होइ छै, हमर पॉजिटिव एटीट्यूड ई हमर पिताजी से आयल है, कियाकि हमर पिताजी हमरा कहने रहथि जे बौआ कोशिश करू, हाँ लए कोशिश करू, नहि लए नहि, मतलब जीवन में हर चीज में हाँ भऽ सकै छै अगर अहाँ कोशिश करबै, नहि तऽ बुझले छै। तऽ बस पप्पा के ई वर्ड जहिया हमरा कहने रहथि तहिया से हम ऊपर जा रहल छी, मतलब ग्रोथ कऽ रहल छी। और ई जते फगड़ा फुकड़ी छै ई अपन घर गाँव मोहल्ला में सिखने छियै जे जकरा ककरा केना जवाब दै के छै। आ अहाँ जे भाईजी ककरो से गप करबै या हम ककरो से बात करबै या कोइ ककरो से बात करै, तऽ अहाँके अगर एक्सपीरियंस अइ तऽ अहाँ 2 मिनट में बुझि जेबै जे ओ नीक कहि रहल अइ कि ओ कटाक्ष कहि रहल अइ। अगर ओ कटाक्ष कहलक तऽ हमरा एहन आदमी मुँह में गोली राखै छै, शूट कऽ दै छै सीधा, तेहन जवाब देलहुँ जे बेहोश। आ जे शुभकामना देलथि, बधाई देलथि, हुनका हमर प्रणाम। तऽ बस इएह ई छै भाईजी। पूरा ई जे आज के बता दी जतेक आदमी जुड़ल छी, ई पूरा प्रेजेंस ऑफ माइंड के खेला छियै, नहि एकरा केओ कॉपी कऽ सकै छै, नहि एकरा केओ तोड़ि सकै छै। जकरा प्रेजेंस दिमाग ई चलै छै ने, उएह ई सब चीज कऽ सकै। एकटा स्टाइल जे बनि जाइ छै, एकटा अहाँके लागल कि ई चीज लोक के पसन्द अछि बात। और अहाँके बता दी अखन रील्स भले 3 मिनट में शूट भऽ जाइत छै, 30 सेकंड भऽ जेतै, एक एकटा रील्स के लेल स्टार्टिंग में मेहनतो होइ छै, बार बार प्रैक्टिसो होइ छै। अरे ई एना गड़बड़ा गेलै, एना करल जाय, 25 कट 50-50 टा रील, एकटा मिनट के वीडियो बनबै में आदमी के 3-3 घंटा लगै छै। बिल्कुल। और ई एकटा जे प्रणव, ई सांप के प्यार, मतलब आइ काल्हि इंडिया में अहाँके पता है कि पालतू जानवर के लेल, ठीक छै, बहुत ही मतलब वाइल्ड लाइफ पर बहुत ही सरकार मतलब सपोर्टिव छै और कतौ नहि चाहे छै कोनो भी जानवर के कोनो तरह के नुकसान पहुंचायल जाय। तऽ ई अहाँके सांप से प्रेम, ई जे रेस्क्यू करै छै, मतलब सांपो के इंसान सब 90% में की होइ छै, अहाँ सांप के इंसान से बचा रहल छी, सांप कटे नहि छै जल्दी, कियाकि आदमी देखलक तुरंते थुकुचि देलक, ठीक छै, इएह मेनली छै। तऽ ई फेर अहाँके कतऽ से दिमाग में आयल कि नहि यार, मतलब दिमाग में ने ई मतलब सोच कतऽ से आयल कि नहि मतलब एकरा सपोर्ट करल जाय, थिंकिंगो चाही ने। कते गोटा के अजीब लागत, लेकिन हमरा ई सब चीज अपन पिताजी से आयल है। हमर पिताजी से मतलब मजाक में सांप पकड़ के राखि लै छथिन डिक्की तिक्की में बाइक के, तऽ हुनका देखै छलियै तऽ ओ मतलब हमर इंस्पिरेशन, हमर आइडियल हमर फादर छथि। 90% चीज हम वएह करै छियै, ओ ऑन कैमरा नहि केलखिन, हम ऑन कैमरा कऽ रहल छियै। ओ एटीट्यूड, ओ स्वैग, ई सांप पकड़नाइ, पप्पा के हम देखने रहियै बच्चा में, फट से पकड़ के राखि दै छलखिन, कतौ कोबरा रहै या किछु रहै। हम कहलियै अरे यार हम तो इनके बेटे हैं, हम भी कर सकते हैं। तऽ हम करऽ लगलियै और महादेव दया से कते सांप बचेलियै हमरा याद नहीं है, बहुत बेसी सांप के रेस्क्यू केलियै है। और पप्पा आब कनि बिगड़ितो छथि, कियाकि हम बहुत इजिली लऽ लै छियै। हालांकि सांप में जते गोटा ऑन कैमरा छी ई ट्राई नहि करब, कियाकि ई छै सुरक्षा हटी, दुर्घटना घटी वाला, हाथ काटत आधा घंटा में केला खत्म में बहुत मतलब अहाँके कॉन्शियस रहऽ पड़ै छै, और ओ कॉन्शियसनेस अहाँके अंदर नहि हैत, सबके अंदर नहि होइ छै। ताहि दुआरे हम ऑन कैमरा करै छी, कोइ ट्राई नहि करब। बाकी हम ई पप्पा के देखने रहियनि तऽ और इंटरेस्ट हमरा ओनाहो की कहै छै, मनुखक डसल नहि बचै छै भाईजी, साँपक डसल बचियो जाइ छै, तऽ जानवर से बेसी प्यार है। नहि तऽ ई बहुत आदमी के लागैत हेतै कि प्रणव जे छै इंसान के बचा रहल छथिन, तऽ ओकर दोसर नजरिया बुझियौ कि इंसान के बहुत कम सांप डैमेज करै छै, मैक्सिमम जगह सांप के मारि देल जाइ छै। तऽ ई अहाँ ई चीज सोचबै तऽ कतेक सांप के जिंदगी बचेलखिन हँ, तऽ अहाँके बहुत प्राउड फील हैत हिनका ऊपर, कियाकि सबके बस के बात नहि छै। अब इएह चीज हम कुंदन झा पर चलि जेतै, पता चलतै कुंदने झा चलि गेलै, जे रियलिटी छै, कियाकि बचपन से देखैत एलखिन हँ। एकटा नहि देखै छियै कि मतलब एक्शन डायरेक्टर जे रहै छै बचपन से देखैत रहलै तऽ बेटा के हीरो बना दै छै, वएह कहानी छै प्रणव के घर में। कहानी पर्दा के पाछू केओ और करै छलखिन, प्रणव तऽ जस्ट एकटा मतलब मोहरा छै, मोहरा नहि कहि सकै छी, एकटा हुनकर पप्पा के एकटा नहि छै परछाया कहि सकै छी, छाया कहि सकै छियै, हुनकर एकटा मतलब कॉपी कहि सकै छी, लेकिन ओरिजिनल तैये के छथिन। तऽ प्रणव, एकटा चीज छै, सोशल मीडिया आइ के टाइम मे अपना सोशल मीडिया पर ज्यादा फोकस कऽ रहल छै। अपना सबके इहो छै कि बहुत नया नया लड़का सब बहुत टाइम दऽ रहल छथिन, बहुत ज्यादा रील्स बनै छै। आ देखैत हेबै मैथिली गाना ट्रेंडिंग मे जाय लगलै। मैथिली मे हमरा तऽ लगैया कि डेली मतलब सप्ताह मे दूटा गाना ट्रेंडिंग मे जाइ छै। पता ट्रेंडिंग के मीन्स छै कि बहुत ज्यादा रील्स बनैत हेतै। तऽ अहाँके ई लागि रहल हेतै कि जेना अपना सब साइंस मे पढ़ने हेबै, साइंस वरदान या अभिश्राप, ठीक छै? जतेक ज्यादा सोशल मीडिया मतलब पॉजिटिव छै तऽ निगेटिवो चीज छै। तऽ अहाँ ई देखैत हेबै कि बहुत ज्यादा यूथ जे छै सोशल मीडिया पर बेकार टाइम से गाली गलौज वाला कंटेंट बनबऽ लगलखिन हँ पॉपुलर के लेल। अहाँ देखैत मिथिलो मे जे छै अपना सबके भाषा कते प्रेम छलै कि आइ तक हमरा नहि लगै कोनो वीडियो मे जे हम कोनो गारि निकालने हेबै, अहाँ निकालने हेबै, बहुत और क्रिएटर सब निकालने। लेकिन आब अहाँ देखैत हेबै कि बहुत सारा गारि वाला पोस्ट सब जे छै वायरल भऽ रहल छै, किछु बाजि दै छै। तऽ ओहि पर ओकरा केना कोन नजरिया से देख रहल छियै? देखियौ भैया, सबसँ पहिले फॉलोअर्स सब कमा लै छै, इज्जत सब नहि कमा पबै छै। और हम अहाँ पारिवारिक चीज बनबै छियै तऽ हमरा अहाँके इज्जत सेहो भेट रहल है, फॉलोअर सेहो भेट रहल है, उनका खाली फॉलोअर भेट रहल। तऽ और गाइड बताबै अहाँके परवरिश केहन भेलै? सिंगल लाइन आंसर। हाँ बिल्कुल, हम अहाँ सबसे हाथ जोड़ कर निवेदन करब कि हम आइ दू चारि टा हमहूँ आइ देखलहुँ कि हम मैथिली कंटेंट के बेहिचक फैमिली के सामने स्क्रॉल कऽ दै छलियै, लेकिन आब हमरा नहि करल है कि दू चारि टा हम अपने रील्स देखलहुँ जाहिमे 8-8 हजार 10-10 हजार लाइक छलै, ओहिमे गाली गलौज पूरा ओपनली यूज करल जाइ छै। प्लीज ओ चीज नहि करू, ठीक छै? और नहि भाई, एकटा चीज हम कहऽ चाहबनि अखन जे लाइक अगर अहाँ सबके देखे के फैमिली कंटेंट में तऽ हम अपन तारीफ नहि करब, अहाँ सब हमरो इंस्टाग्राम पर जाकर चेक कऽ सकै छी। हमर एकटा वीडियो पर 250 के लाइक छै। शायद मैथिली वीडियो संभवतः एक आठटा हेतै जकरा 2.5 लाख लाइक हेतै। हम आइए देखलियै 2.5 लाख लाइक हमर 200-250 ग्राम वाला वीडियो के। ई 200-250 ग्राम मिललै कतऽसँ? गाम घर में कुकुर बिलाई निबा निबी के देख कऽ। मतलब ई निबा निबी के पिछलो लाइव में हम डिस्कस करने छलियै, काफी आदमी देखने छलखिन। तऽ ई निबा निबी के अहाँ जे छै मैथिली में 200-250 ग्राम में कन्वर्ट कऽ देलियै। हाँ देखियौ, पैसा पहिले हम केने रहियै छौड़ा पर, एहि बेर केलियै लड़का लड़की के आस्की पर, कही तऽ रिपीट कऽ दियै। आ कऽ दियौ। 200-250 ग्राम वाला लड़का लड़की सब मतलब भेलै जे अखन नया प्रेम जे करैया ओ सब हाथ पर ब्लेड मारत डेली, देखबै हाथ पर एकदम डिजाइन बना लेने छै नक्शा। तऽ ओकरा सबके हम कहने रहियै अगर ब्लेडे मारे के छौ तऽ प्रेम छौ तऽ एहि पर मार, नाभि उड़ो, कहानी खत्म, चैप्टर क्लोज। ई झूठे नाटक किया कऽ रहल छै? बुझलियै? खाय के छौ जहर खा कऽ मरि जो। ई झूठो नस काटलहुँ, माय बाप के झूठो फोन पर ओंघराइ छी, 6 घंटा गाछी में बैसल छी, जीवन बर्बाद कऽ रहल छी, किछु ऐसे नीक मरि जाउ। और ई वीडियो भाईजी I think 10 million view छै और 250 के लाइक छै पर। मतलब सीधा सीधा ई तते रिलेट केलखिन लोक सब, सब अपना टोल मोहल्ला में एहन एहन नमूना सबके देख रहल छथिन, तऽ कहलखिन चल भाई कऽ दही शेयर। और मतलब पहिल बेर हम बनेने रहियै तऽ हमरा इएह वीडियो वायरल केने 200-250 ग्राम, और ओहि बेर हमरा 5 मिलियन व्यू भेटल रहै जे हमरा वायरल केने। और एहि बेर हम ओकरा दोबारा ओ कंटेंट के रिपीट केलियै भैया, और एहि बेर हमरा 10 मिलियन व्यू भेटल। करोड़ आदमी। हाँ, 1 करोड़ आदमी। ई 200-250 ग्राम तऽ एकटा भऽ गेलै। लेकिन प्रणव मिथिलांचल ब्लॉग, ठीक छै, मिथिलांचल ब्लॉग एकटा चीज देखबै छै कि अहाँ मिथिला के ओ रूप देखबऽ चाहै छी जे बहुत आदमी नहि देखेलकै। हमर माँ एकटा बात कहै छै, मैथिली फिल्म जहन पुराना लगबै छलै ने तऽ ओ जे टूटल घर ई सब देखबै छलै, की मिथिला देखा छै? मिथिला इएह टा थोड़ी छै, मिथिला बड नीक नीक चीज छै। एकटा ब्लॉगर के सबसँ पैघ काज छै कि मिथिला के बहुत पॉजिटिव चीज देखेनाइ, जाहिमे सबसँ पॉजिटिव चीज छै अपना सब रईस जकाँ कहै छै भोज भात खुएबै छियै, हमही सब खाइतो छियै, हमही सबके बाहरी आदमी तऽ भोज करै लए नहि अबै छथिन, ओ अहाँ बड़ा नीक से देखबै छी। लेकिन और अहाँ मिथिला के की एहन चीज देखबऽ चाहै छियै? अहाँ तऽ बहुत जगह घुमल छियै, ठीक छै, एज ए ब्लॉगर अहाँ मिथिला के केना देख रहल छियै और अहाँ कोन विजन रखै छियै कि पूरा मतलब से मिथिलांचले नहि बाहरो आदमी के मिथिला के देखेबाक छै, तऽ केहन मिथिला देखबऽ चाहै छी पूरा विश्व के? सबसँ पहिले भैया मिथिला के गरीब देखायल जाइ छै, झोपड़ी देखायल जाइ छै, गोबरक चिपड़ी देखायल जाइ छै, मिथिला के गरीब देखायल जाइ छै। ओवरऑल मिथिला के गरीब देखायल जा रहल छै, मिथिला गरीब नहि छै। To be very honest on camera कहि रहल छी जे बड़का बड़का कंपनी के वाइस प्रेसिडेंट आ प्रेसिडेंट ओते पाइ नहि कमाइत हैत ओते मिथिला में कते आदमी के सड़ि रहल छै, जीवन में नहि कमा पायब। फैक्ट बतबै छी, हमर सबके मिथिला एहन छै जतऽ बेटा के जनउ में 25-25 लाख 50-50 लाख रुपया खर्चा करे वाला आदमी छै बस एकटा भोज में, तऽ मिथिला गरीब केना छै? तहन तऽ हँ, सभटा चीजके दूटा पहलू होइ छै, नीक आ खराब। खाली खराब नहि देखैयौ, खराबो देखैयौ, लेकिन अगर अहाँ मिथिलाके छी, मिथिला बाजी, तऽ खराब कहियो नहि देखैयौ। अपन खराब कोइ देखबै छै, ओकरा झाँपू, ओकरा जते झाँपि सकै छी झाँपू, जे बढ़िआँ छै से देखाउ। आओर हम हमर हम फेसबुक पर ओते मतलब शो ऑफ लाइफ नहि देखबै छियै, इंस्टाग्राम पर हम देखबै छियै। हम मतलब चाहे पैसा होइ, चाहे एकटा एरोगेंसी होइ, चाहे पॉजिटिव लाइफ स्टाइल होइ, चाहे रिच लाइफ स्टाइल होइ, चाहे खान पीन होइ, हम हर चीजमे मिथिलाके ऊपर देखा रहल छी जे मिथिलामे इहो छै, एकरा अहाँ देखियौ। आओर हम एकेटा भाईजी मोटिव लऽ कऽ चलल छी। हमरा यूथ बहुत बेसी फॉलो करै छथि, कियाकि हम कतहु जाइ छी, जेना काल्हि मीटअप रखने रही, तऽ हमरा 2-3 हजार आदमी दरभंगामे भेंट करऽ आयल रहै। तऽ हम ओ तरहसँ राखै छी। किया? हम एकेटा सोच लऽ कऽ चलल छियै जे हम गाममे रहबै आओर लोकके देखेबै जे गाममे पाइ छै। कियाकि जकर पाइ छै तऽ देखबै नहि छै, हम देखेबै। हम देखेबै जे अपन मिथिला धनिक छै, अपन मिथिला सबसँ बेहतरीन छै। भैया, एकटा चीज अहीं बताउ। हम आइ एकटा क्वेश्चन हम अहाँसँ पूछै छी। अपना सबके मिथिलामे, अहाँ भोजन कहलियै या, हम भोजन छोड़ि दियौ, भोजन तऽ राजा छियै, भोजन हटाउ। हमरा सबके जते जमीन जथा रहै, मतलब एकटा बात कहै छी, मिथिलामे जते जमीन पड़ता रहै छै, ओतेमे दिल्लीमे सोसाइटी बैस जाइ छै। हम केना गरीब भेलहुँ? जतेटा बरंडा हम खाली छोड़ने छी, ओतेमे अहाँके 3 BHK flat बनैया, हम केना गरीब भेलहुँ? अहाँ अगर गाड़ी, अहाँ एकटा गाड़ी चलबै छी, हमरा सबके तीनटा गाड़ी गैरेज में ठाढ़ छै, हम गरीब केना भेलहुँ? नहि छी गरीब हमसब। लेकिन तैयो किछु लोग, किछु खराब लोग मिथिला के गरीबिये देखबै छथिन, गोबरे अंगना नीपे। अरे, ओ कल्चर छै। गोबर से शुद्ध होइ छै अंगना, माटि से शुद्ध होइ छै। गरीबी नहि छै, कल्चर छै, हमर संस्कार छै। ओएह टा चीज नहि देखेगा, ओहिमे लगा देत सैड सॉन्ग। किया लगेबै सैड सॉन्ग? अरे, ओ कल्चर छै। कल्चर के अप्रिशिएट करियौ, आगू बढ़ेबियौ। आगू नहि बढ़ाबबै तऽ ओकरा गरीबी के रूप में नहि देखियौ। हम एहि चीज के बदलऽ चाहै छी भाईजी, चाहे कतबो मेहनत लागे। हम देखेबै ऑन कैमरा, ऑन स्क्रीन जे मिथिला में बहुत चीज एहन छै जे विश्व में कतहु नहि छै। अहाँ देखैयौ तऽ सरकार। आओर उएह हम देखबै छियै। हम जाइ छी, काल्हि दरभंगामे गेलहुँ, एकटा लस्सीके ब्लॉग बनेलियै। ओतऽ हमरा साइड साइड पर हँ आदमी सब भेटला, कहला जे बौआ, अहाँ रियल मिथिला देखा रहल छी। आओर हम सहीमे हम जे मिथिलाके असलियत छै से देखबऽ चाहै छी। याद हैत, बात भेल छलै आ 4-5 महीना पहिले, जेना मिथिला हाट गेल छलियै। हमरा पुछ भाई किम्हर छै, तऽ अहाँके बतेने छलहुँ। मिथिला हाट बीच ग्रामीण इलाका मे जस्ट लाइक दिल्ली हाट से बेहतर बना के देखा देलकै कि नहि? सोच छै, देखियौ कतेक नीक। कंपैरिजन नहि छै, बहुत बढ़िया छै दिल्ली हाट। हम दुनू ठाम गेल छी, हमरा देखल। दिल्ली हाट तऽ बहुत बढ़िया छै। दिल्ली हाट में शॉप तऽ बेसी छै, लेकिन लोकेशन आ लुक वाइज में दिल्ली हाट किछु नहि छै ओहि आगा में। किछु नहि छै मिथिला हाट के आगू मे। यदि आइ केओ सोचलकै, ठीक छै, ओहिके बावजूदे ने कऽ पेलकै। आब आप पहिलेये सोचि लेबै कि हमर मिथिला एहन यऽ, हम बहुत गरीब छी, ठीक छै, हम एना छी, ओना छी, तहन की होय वाला? किछु नहि होय वाला यऽ। और एहिमे फिल्म के बहुत योगदान छै यौ। मिथिलांचल मे की देखायल गेलै? शोषण देखायल गेलै, बेटी के जबरन मतलब नहि छै बियाह तियाह, इएह सब पर मतलब कोनो चीज रीच पर मूवियो नहि बना पेलकै केओ भी। एते क्रिएटर सब छथि। चलू, आब हम सब एलियै, किछु ने किछु तहलका हेबे करतै, आइ नहि हेतै 10 साल बादे हेतै। लेकिन एकटा चीज छै, अहाँ सब फिल्मो जे पुरान बनेने छी, अहाँ कहै छी कि हम नीक देखेलहुँ, कोनो फिल्म मे मिथिला गरीबी और लड़की के शोषण के अलावा किछु नहि देखेने छी। आइ मिथिला के लड़की अमेरिका तक मे जाके जॉब कऽ रहल छै। मिथिलांचल के लड़की आइ दरभंगा सिटी मे खुलेआम पढ़ाई लिखाई कऽ रहल छै आ ओ सब तऽ बिसरि रहल छै, खाली शोषण देखबै छै। लड़की के देखायत गोबरे पाथैत, अंगने नीपैत, लड़का के हरे चलबैत रे, लड़का हरे चलबै छै। अरे, हम सब दुनिया चला सकै छी सरकार। हमरा तऽ कनि आरो तामस हो जाइया, लेकिन हम ऑनेस्टली बतबै छी जे मिथिला मे की नहि भेट रहल छै, की नहि छै। अखन हम अहाँके तारीफ नहि करब। हम एकटा चचा श्री मिथिले के भेला ने, ओ अखन अहाँके चीफ ऑफ the army से नीचा लेफ्टिनेंट जनरल से रिटायर भऽ के अयला, राष्ट्रपति अवार्ड हुनका भेटलनि। ओ मिथिले के छथि ने? दुलारी देवी मिथिले के छथि, पद्मश्री लऽ कऽ एलैया। कतऽ के छथिन ओ सब? ई सब किया नहि देखबै छियै जे अहाँ सब गोबर चिपड़ी अंगना निपनाइ देखबऽ लगै छियै? अरे, बायोपिके बनाओ तऽ बायोपोकी बायोपिक बनाओ तऽ उदित नारायण झा पर बनाओ, जे पूरा 90 के पूरा गाना गाबि के बैस गेलै असगरे। घमंड से मैथिल हो जे हँ, हम मैथिल छी, एकदम गर्व से मैथिल करियौ। आ ई नहि जे मैथिल छी तऽ हमर माय बाप मैथिल, हम दिल्ली के छी। अरे, अहाँ नहि छी तऽ तहन ऑन कैमरा अहाँ गलत चीज देखियौ। गाँव एलहुँ, अहाँ गोबर के शुरू कऽ देखा देलियै, मिथिला अभी भी पीछे है। नहीं है मिथिला पीछे। कभी मिलिए हमसे, आपको हम बताएंगे मिथिला है क्या। बिल्कुल बिल्कुल सही बात छै। ई कतौ ने कतौ एकटा साजिश कहियो या मेंटलिटी। देखो, एतऽ आदमी काज नहि करलकै। यदि आइ मैथिलीए मे उदित नारायण झा पर बायोपिक बनि जाय तऽ पूरा हिंदुस्तान बैस कऽ देखते, कियाकि मिथिला के बेटा जहाँ मनलियै, जे सक्सेस भेलै ओकरा लात मारि देलियै राजनीति के तहत मे। अपना संगे रखलियै एकोटा के? बिल्कुल नहि रखलियै। और अहाँ कहै छी ओ छोड़लक तऽ पता नहि एतेक ज्यादा राजनीति आ गलत तरीका से एकटा फिल्मो जे छै नीक तरीका से बनायल जाय, जाहिमे मिथिला के पॉजिटिव देखायल जाय, बहुत मुश्किल छै। माइंड सेट आदमी के बदलऽ पड़त। और जे यूजर्स जतेक आदमी छै, समझियौ मिथिला जे छै बहुत ही एहन छै। आइ बुझियौ कि मिथिला मे 3-4 टा एहन फेसबुक पेज छै कि एकटा गीत अबै छै मैथिली गीत और ट्रेंडिंग में चलि जाइ छै रील्स के मामला मे। अहाँ समझि रहल छियै कते बड़का मिथिला छै, कतेक आदमी एहि व्यवसाय मे आब उतरि गेलखिन हेँ। और अहाँके बता दी, ठीक छै, हमसब फुटानी चलू अपन बिजनेस पर कऽ रहल छी, लेकिन इहो लाइन मे जे छै आदमी नीक से मेहनत करतै एकटा टाइम मे तऽ करोड़ो रुपया कमा सकै छै। तऽ ओहिके लेल टाइम देबऽ पड़त, समझऽ पड़त। ऑन कैमरा बतबै छी, कहै छियै मैथिल नहि छै, रीच नहि छै, नाच। हम ऑन कैमरा बाजि रहल छी, कहब तऽ स्क्रीन शॉट शेयर कऽ देब। अगर अगर डाउन भऽ गेलै, हमर फेसबुक पेज बेसी दिन नहि भेलै, अगर ओकर 40 मिलियन, 50 मिलियन रीच भऽ रहल छै, 5 करोड़ आदमी तक जा रहल छै, की मिथिला मे नहि छै? मैथिल लोक मोबाइल छै ने? अहाँ सब किया गोबर आ खर्रा देखबै छियै? जे केओ देखबै छियै, गलत देखा रहल छै। और हमर एकटा हम्बल रिक्वेस्ट छै, और हम रिक्वेस्ट बेसी दिन तक नहि करै छी, हम विरोध करनाइ शुरू करब। ई चीज नहि हेबाक चाही। मैथिली, हमसब मैथिल छी और हम तऽ गर्वसँ मैथिल छी और ऑन कैमरा कहै छी, गाँव कहियो नहि छोड़बै, एतहि रहबै, एतहि सबटा कऽ कऽ देखेबै। बताबै छी, सिद्धू मूसेवाला गाँव में नहि रहै जी वैगन, हम गाँव में जी वैगन आनि कऽ देखा देबै। हम ऑन कैमरा बता रहल छी। हमरा इएह हमरा खराब लागि गेलै, हमरा बात के खटकि गेलै मोनमे जे मिथिला के अहाँ सब गरीब किया देखबै छी? नहि छै सरकार गरीब। हमरा मतलब मिथिला मे गाँव मे एसी नहि लगै छै? मिथिला के घर मे वाईफाई नहि छै? एसी की नहि छै जे अहाँके शहर मे जे अहाँ गोबर? लाइव छथि, हम दिल्ली से लाइव छी, दुनू मे एकोटा नेटवर्क इशू नहि है, कियाकि जे सतर्क छी, जतऽ छी अहाँ तऽ बेस्ट चीज लऽ सकै छी यार। आप ओ टाइम बिसरि जाउ। एकटा दरभंगा मधुबनी के गाम से, अरेर गाम से ई जे पूरा वीडियो बनबै छथिन, अपलोड करै छथिन और सब किछु देखबै छथिन पूरा मिथिलावासी के, अहाँ सोचि सकै छियै कि आइ के टाइम मे कते मिथिला आगू बढ़ि गेलै। एक से एक ब्लॉगर औरो आदमी सब छथि जे कंटेंट सिर्फ गाम मे रहि कऽ अपलोड करै छथि और देखा रहल छथि। सबके तारीफे काबिले तारीफ छै। कंटेंट 19-20 जे हेतै, हमरा से मतलब नहि है, लेकिन अहाँ सोचियौ कि कथी चीज मे पाछू छी। रोड हमर सबके जे एन एच 57 जे गुजरल है, ओहन रोड तऽ अहाँके दावा करै छी ओते कम ट्रैफिक आ दिल्ली आबू, अहाँके 4 किलोमीटर जायब, अहाँके जान निकलि जायत। अरे, आब मिथिला के गांव गांव में सड़क तड़क बनि गेल छै। कतऽ नहि छै? बिजली नहि है? की नहि है हमरा सब लग? लेकिन देखियौ, अखनो पॉजिटिवो देखबै वला छथिन, लेकिन दू चारि टा 10 आदमी क्रिंज देखा कऽ, गलत चीज देखा कऽ। अरे, हम कहलहुँ सब चीज के दूटा पहलू होइ छै। अखनो किछु गाँव पाछू छै, लेकिन अहाँ सब खाली पाछुए के नहि प्रमोट करियौ। अहाँ प्रमोट करियौ नीक मिथिला के, ग्रोइंग मिथिला के, आगू बढ़ैत मिथिला के। अहाँ आउ, हम जिनका किनको जे केओ छी लाइफ मे, जिनका होइया मिथिला गरीब छै, अहाँ आउ हमरा संगे, हम अहाँके मिथिला मे एहन एहन महारथी से भेंट करायब। बस हम अपन 10 टा गाँव के अंदर मे हम कहै छी जे जते अहाँ साल के कमाइत हेबै ने, ओहिसँ बेसी महीना के कमाय वाला सब मिथिला मे बैसल छै। अरे बिल्कुल, बिल्कुल। सपोर्ट कहाँ केओ कऽ रहल छै? आइ काल्हि लस्सी वाला जे छलखिन, हुनका ई वीडियो बनेलखिन। अहाँ सोचि रहल छियै, ओ यदि वीडियो देखलाके बाद 10 आदमी जेतै और हुनका चीज मे दम रहतै तऽ ओ हुनका व्यवसाय दौड़ पड़लै। और एहन एहन चीज बहुत जगह छै मिथिलांचल मे, ठीक छै, कि जतऽ आदमी के फोकस करऽ पड़तै। और हमर अहाँके ओ जिम्मेदारी बनि गेल छै नीक नीक चीज के। हम अपन एपिसोड के मामला तऽ करिते छी, 93 एपिसोड छै हमर, ऑलमोस्ट 90 आदमी आयल छथि। अहाँ ब्लॉगिंग के मामला से कऽ रहल छियै, ठीक छै, ब्लॉगिंग मामला के ब्लॉगिंग से कऽ रहल छियै, ई हमर सबके फर्ज यऽ, लेकिन अहूँ सबके समझऽ पड़त ने। आ अहाँ मिथिला मे जाकऽ मोमोज ताकै लए जाइ छियै, मिथिला मे जाकऽ बर्गर ताकै लए जाइ छियै आ झिल्ली, कचौड़ी, चॉप बिसरि रहल छियै, तहन कभी किछु मिथिला मे छैहे नहि अहाँके। आब ओहो भेटत, अहाँ सही जगह पर जाकऽ देखियौ। रेस्टोरेंट छै, एक से एक रेस्टोरेंट छै, स्विगी छै, जोमेटो छै, की नहि छै? सब चीज अवेलेबल छै। हँ, और अगर सच पूछी तऽ हम ओते मॉडर्नाइजेशन चाहबे नहि करै छी। गाँव के जो गाँव रहऽ देल जाय। हमर भाईजी छथिन हमरा से पैघ, ओ हमेशा गाम गाम जकाँ लगबाक चाही, ई नहि कि पूरा शहरे भऽ जाय, ठीक छै, तऽ ओ फेर दिक्कत छै। कनि हल्का सा जे छै, हँ, बेसिक नीड पूरा हेबाक चाही। आदमी की चाही? इंटरनेट आ बेसिक नीड पहिलुक छै रोड और खेनाइ पिनाइ, ई तीन चारि टा, एजुकेशन, ई तीन चारि टा चीज चाही। एकर अलावा गाम गाम रहै तऽ बेहतर। नारक टाल अखनो चाही, ढाकी अखनो चाही, ओ जे की कहै छै। मखान अखनो चाही, पोखरि अखनो चाही, बाड़ी अखनो चाही, गाछी अखनो चाही। हँ, अखनो चाही। तऽ ई जतेक आदमी सब छै, हमरा बहुत आदमी कमेंट कऽ रहल छै, बहुत आदमी लव यू लिख रहल छथि। नहि, बहुत नीक बात यऽ कि अहाँ सबके ई एहिमे कनिको आओर कोनो प्रश्न यऽ तऽ अहाँ सब पूछि सकै छी। बाकी कमेंट्स हम जल्दी नहि लऽ पायब, कियाकि हमर सबके ऑलरेडी डिस्कस रहै छै कतेक बात करबाक छै, की करबाक छै, आ प्लानिंग रहै छै। तऽ प्रणव, आगू के की प्लान छै? मतलब की पूछऽ चाहै छी, क्लियर पूछू आगू के। आगू के की प्लान छै? यदि आइ के टाइम मे यदि अहाँ फेसबुक पे एलियै धमाल करलियै, ठीक छै, इंस्टा पे एलियै धमाल करलियै, यूट्यूब पे एलियै धमाल करलियै, तऽ की एहि लाइन मे की कोनो मतलब शॉर्ट मूवी बनेबै, कि कोनो मूवी बनबै के प्लान छै, या किछु एहन माइंड मे आबि रहल छै कि हम आदमी के जोड़ि सकै छी, हमर सोच जे छै आदमी नीक लागि रहल छै, तऽ हम आओर किछु मास के लेल काज करी, ज्यादा से ज्यादा आदमी के लेल काज करी, जाहिसँ मिथिला के नहि छै नीक रूप देखियौ। अखने देखियौ अपन सबके चंपारण मीट जे छै ऑस्कर मे 2400 फिल्म जाइ छै, अपन सबके मतलब बज्जिका भाषा बनल यऽ, ओहिमे टॉप 17 मे चलि गेल छै। कॉलेज के स्टूडेंट सब फिल्म बनेलकै। आ बुझियौ कि ओहिमे जे पंचायत मे जे छथि ओ सहायक के जे विकास जे छथि ओहिमे ओ हीरो छथि, ठीक छै, जे विकास जे सहायक बनल छथि। मात्र 20 मिनट के फिल्म छै आ ओ बज्जिका भाषा अंगिका मे बनल छै, ओ पहुंच गेलै ओतऽ तक, ऑस्कर तक पहुंच चुकल छै। कोनो लिमिटेशन नहि छै, नीक चीज कतौ पहुंच सकै छै। किछु प्लानिंग छै कि नहि एहि तरीका से और कंटेंट मे, कियाकि हरेक कंटेंट क्रिएटर के स्टार्टिंग मे सपना रहै छै फेसबुक यूट्यूब, ओहिके बाद ओ सब कते वेब सीरीज, बहुत तरह के ऑप्शन छै आइ के टाइम मे, किछु बड़का बड़का करऽ चाही जे ज्यादा से ज्यादा आदमी के अपन सभ्यता से जागरूक करै छथिन। तऽ अहाँके की प्लानिंग छै? एक्चुअली की छै जे जते युवा छथि अखन हमरा बेसिकली युवे फॉलो करै छथि इंस्टाग्राम वगैरह पर, फेसबुक पर सेहो एजो हमरा युवा सब एकटा नाम देलथि है, बहुत हम आभारी छी। ओ हमरा स्ट्रॉन्गेस्ट मैथिल एकटा हम अपने लिखै छलियै तऽ हमर नामे कऽ देलक, एकटा फेस ऑफ मिथिला दै छथि लोक सब। तऽ हम कोशिश करबै जे फेस ऑफ मिथिला बनि सकी, और मतलब ई हमर कोशिश रहतै। हम एकेटा चीज मिथिला मे वासी लए करऽ चाहै छी भविष्य मे, जे हमरा देख कऽ किछु पॉजिटिव सीख सकए तो सब। और भविष्य में अहाँ जे कहलियै या ने, कहलहुँ तऽ जे रस्सी जहन पकड़लियै भाईजी जतऽ तक घीच पेबै मैथिल मैथिली के वेब सीरीज से लऽ कऽ सिनेमा तिनेमा, हम पूरा भारतवर्ष के पूरा विश्व के देखबऽ चाहै छियै मिथिला के असलियत। गोबर चिपड़ी नहि, पहिले फेर से बता दी, मिथिला असल मिथिला। और एहिमे कोशिश जाबे तक भऽ पबै नहि भऽ पबै हम नहि जनै छी, हेतै नहि हेतै जानथिन महादेव, लेकिन हम अपन पूरा कोशिश प्रयत्न करबै। इएह हमर एकेटा गोल अइ जे मैथिल के युवा के गलत रास्ता पर जाय से रोके के, और दोसर पूरा मिथिला के विश्व के देखबै के जे ई छै मिथिला। छोट जगह छै लेकिन खतरनाक छै। आउ अहाँके देखबै छियै तऽ आदर भेटत, सत्कार भेटत, भोजन भेटत, व्यवहार भेटत। बिल्कुल बिल्कुल। आब तऽ एकटा चीज हेतै, अहाँ जे भोज खाय लए कतहु जाइत हेबै तऽ प्राइवेसी तऽ नहि हेतै, आदमी के उम्मीद हेतै तऽ होइत हेतै कि आब प्रणव आबि रहल है तऽ कनि वीडियो उडियो बनेबे करतै, तऽ डिमांड होइत हैत एहि चीज के। हँ, मतलब ई रहै छै जे भाईजी कतऽ रहि गेलियै, भैया कतऽ रहि गेलियै, बौआ कतऽ रहि गेलक, आब आब बाबा के आखिरी काज छनि देखा दहक हौ, हमर ओहिठाम उपनयन नहि कवर कऽ देबऽ, हमरा ओहिठाम के मूड़न नहि कऽ देबऽ। मतलब एकटा होइ छै जे पूरा विश्व देखल। तकर बाद कहता हमरा जे बौआ बौआ से 10 लाख आदमी देखलकै हमर वीडियो, हमरा एते फोन एलै, ई एलै, तऽ ई एकटा खुश खुशी लगै छै। और मतलब देखबै छियै, अरे ओ बाकुट के रसगुल्ला कर डब्बू के मांस आ घैला में अथी गिलास में सकरौरी, ई मिथिले में छै, ई कहाँ कतौ छै। ई पूरा लोक अचंभित रहि जाइ छै, जैसे हेतै रसगुल्ला खाय कतऽ छै, ई हरिया लोहो पचा जेतै, चाहे ओ मैथिल के लोग हरिया हेबाक चाही। अहाँके जे काज यऽ ओ काबिले तारीफ यऽ। और एकटा चीज छै प्रणव की मिथिलांचल मे अखन बहुत एहन जगह हेतै जतऽ अहाँ नहि गेल हेबै, और मतलब कतुको एकटा कोनो एहन मतलब अपकमिंग मे अहाँके इच्छा यऽ कि नहि एतऽ जाकऽ हम शूट करियै, ई पोर्शन जे छै हम मिथिलावासी के नहि देखेलियै देखेलियै, अपकमिंग वीडियोज मे अहाँके की की आबै वाला यऽ, या तऽ शूट भऽ गेल छै या प्लानिंग करने छी जाहिसँ मिथिलावासी एक्साइटमेंट रहतै? मिथिला के जते छोट छोट गाँव में कोनो कोनो प्रसिद्ध चीज छै जे गाँवे भर में प्रसिद्ध रहि गेल छै, बहुत बढ़िया होइ छै, चाहे ओ कोनो तरह के खाना हुए या कोनो दुकान हुए या कोनो इंसान हुए, किछो हुए, उनका कवर केनाइ। और जेना लोक भारत यात्रा, विश्व यात्रा, मतलब वर्ल्ड टूर, इंडिया टूर पर निकलैया, तहिना मिथिला टूर धीरे धीरे हम कंप्लीट करबै, वएह छै। और जतऽ जे चीज प्रसिद्ध पकड़ायल जेतै, जे चीज बुझायत जे कवर कयल जाय, सबके कवर करैत करैत मिथिला के हर गाँव के कवर करनाइ हमर टारगेट छै। बिल्कुल बिल्कुल, मिथिला के हर गाँव के कवर करनाइ। अहूँ से सजेस्ट कऽ सकै छी प्रणव के वीडियो मे या इहो वीडियो मे कमेंट करथिन प्रणव कि अहाँके गाम मे कोन एहन मशहूर चीज छै जाहि पर प्रणव आबि सकै छथिन, कियाकि अहाँके पता है कि कतहु पहुँचना एतेक आसानो नहि छै, आदमी के टाइम के साथ साथ बहुत किछु चाही ओतऽ पहुँचे के लिए। आ मिथिला हमरा सबके दरभंगा मधुबनी नहि यऽ, हमरा सबके मिथिलांचल जते तऽ मैथिली या मैथिली जकाँ भाषा बाजल जाइ, सब हमरा सब मिथिले छियै, सब मिथिला छै। समस्तीपुर तक छै, जनकपुर तक छै, जनकपुर तक छै, हमर सब भाषा इम्हर अहाँके फुलपरास से आगा ई बॉर्डर, और जनकपुर इम्हर एकटा, इम्हर झंझारपुर झंझारपुर पूरा होइत बहुत पैघ एरिया छै, बहुत पैघ एरिया छै। सर्वे के हिसाबसँ 4 करोड़ मैथिल लग मोबाइल छनि बस। बता दिअ ऑन कैमरा, सर्वे पर 4 करोड़ मैथिल फोन यूज करै छै आओर एहिसँ बेसी हेता, शायद 6 या 7 करोड़ जनगणना भेल छै जे मैथिल छै, अप्रोक्स एकटा अंदाजा छै। कतेक आदमी बहुत स्पीच मे देखै छियै 8 करोड़, 8 करोड़ कहैत रहै छथिन, तऽ सोचि नहि, सकै चारि छी करोड़ एतेक मैथिल आदमी यूजर छथिन मोबाइल यूजर। हँ, एतेक ज्यादा मैथिल छी अपना सब। और एकटा चीज बता दी, एतेक कतेक देश के जनसंख्या ज्यादा छै और अपन सबके भाषा दूटा देश मे बाजल जाइया और ओहिके बादो जे छै, मतलब की कहियै, कोनो तैयो भी दिल्ली मे मतलब जायत तऽ कहत, "पापा, हम मैथिली नहीं बोलेंगे।" बापे माय तनी गड़बड़ा गेलै, कनगोज में जे झापड़ देतै ने, अपने मैथिली बजतै। यौ, हम अहाँके एग्जाम्पल दै छी कनि लाइट मोमेंट के लेल। बहुत आदमी के देखलियै जे बचपन से शहर के मुँह नहि देखने छै, ठीक छै? जेना तेना मैट्रिक, 11, 12, ग्रेजुएशन करने छै, ठीक छै? वाइफो के शहर के मुँह नहि देखने छै, सीनियरे हेतै जिनका शादी सब भेल छै आ ओ बुझि फोन सकै छी। करतियै आ ओ कहै छथिन, "क्या खाना हो गया आपका?" आ ओ एहन हिन्दी बजता जे हिन्दी के टांग टूटल छै। नया बता रहल छी, जे बाहर मे आदमी छै या समझदार छै, चाहे बाहर मे रहे, गाम मे रहे, ओ मैथिली बाजि रहल छै। लेकिन हम बहुत आदमी बता छियै, पहिलुक बेर दिल्ली एलै, बियाह भऽ गेलै, ओ तऽ कनिया से मैथिलीए पर बात करै छै। नहि, ओ की छै भाईजी, एकटा अपना सब दिस छलैया कहावत, बाप जनमन अन्हरिया में, बेटा के नाम पावर हाउस। Power house. तऽ एतऽ वएह छै, बाप गधैया पुत ब्रह्मचारी वाला नहि होइ छै? भरि जीवन खेलकै, कोटा वाला चाउर रहलै गाँव मे, अरिकोंच आ कुम्हरौरी पर जीवन पोसायल छै आ ग्रेजुएशन कऽ के जाइ छै बाहर कमाय लए, तऽ बस तेरे को मेरे को। इएह सब जे हम वीडियो बनबै छियै भाईजी, तऽ बड वायरल होइ छै। इएह वीडियो रहै हमर पहिलका, 200-250 ग्राम, एक्जैक्टली इएह रहै जे बाहरसँ जे आयल तऽ हिन्दी मे तेरे को मेरे को। तऽ माय कहै छै जे जे तोरा जे बौआ कुम्हर नहि होइया, कुम्हर मे एकटा लाइन रहै जे पुछलकै जे मम्मी, ये उजली उजली क्या है? कियाकि हिन्दी के तऽ टांग टूटल रहै छै। तऽ माय कहलकै जे बौआ, इएह कुम्हर खुआ के तोरा पोसने छियौ, इएह कुम्हरौरी के तू पोसल पालल एतेटा छै, आइ तू कुम्हर के नहि चिन्है छिही? तऽ एहन एहन लोक के इएह वाक्य होइ छै। एक्जैक्टली, पूरा जिंदगी अहाँ एतऽ बितेलियै, अहाँ अपन भाषा अहाँ ओतऽ बाजू। जेहन देश ओहन बेस। अहाँ ऑफिस में इंग्लिश बाजू, काज करै छी हिंदी बाजू, जे जरूरत छै। घर पर कोन देखबै के जे तेरे को मेरे को? अरे, गर्व से मैथिल हो ने, हम पहिले कहि रहल छी, घमंड करू मैथिल होय। एकटा चीज बताउ, अहाँ गेल हेबै, बहुत जगह जाइ छी, हमहूँ टकराइ छी, ठीक छै? हमरो बहुत आदमी मिलै छथि बहुत जगह, कतहु दिल्ली विद्यापति समारोह भऽ जाइ छै तऽ बहुत आदमी, तऽ अहाँ केओ आदमी आगू से एलथि तऽ क्या प्रणव भैया, क्या हाल है? आ तहन की दिमाग मे चलै छै? हमरा हम कनि हमरा तऽ बेसी काल लड़के सब तऽ कहलक, "क्या प्रणव भैया, क्या हाल है?" हम कहै, "मारबो एक थापर, सुता देबो मैथिली बात।" तहन हम तुरते कहत, "हँ भैया, ठीक छै।" हम एकटा आओर हाथ मिलबै के परंपरा सेहो बंद कऽ देलियै। जे लोक हैंडशेक लए हमरा हाथ बढ़बै छथि तऽ हम हुनका प्रणाम करै छियनि, कहै छियनि प्रणाम। अपन मैथिलीक परंपरा छै हाथ मिलेनाइ नहि और सम्भवतः हम 2 सालमे ककरोसँ हाथ नहि मिलेलहुँ, चाहे ओ कतबो आदमी आबि जायत। गला मिलू या प्रणाम करू, हाथ नहि मिलू। प्रणाम करू, गोर लागू, की हाल चाल यऽ, ठीक छै, अपन अपन छै। लेकिन सबसँ बड़का बात छै, ई एकटा बहुत बड़का बीमारी यऽ मिथिलांचल मे। अहाँ सब वैल्यू करू नहि करू, बहुत आदमी जे जय मिथिला कमेंट कऽ रहल छी, एखनो हम लिख कऽ दै छी कि हम मैथिल संगे हिंदी में बात करैत हैत बहुत नहि आदमी नहि, ओहिसँ बेसी की पर्सनली होइ छै देले। भैया, जहन आयत ने लड़ मतलब कोइ आयत तऽ कहत कि प्रणाम भैया, कैसे हैं? तऽ हम कहलियै, बौआ, मैथिली नहि अबै छौ? हँ, मैथिली तऽ अबैया। हम कहलियै, तहन एहन गदहा वाला काज किया करै छै? हमरा से कम से कम मैथिली बाज। आओर नहि तऽ कियाकि जे मैथिली प्रचार प्रसार कऽ रहल छै। अरे हँ, तहन की? दिल्ली मे गेल हम रही, अहूँ देखने आयब, हमरा इंडिया गेट पर बहुत लोग भेंट करायल रहै, सिटी मे बहुत गोटा भेंट करायल रहै। हम ओतौ मैथिलीए बजै छलहुँ हेँ। लोक सब एना हमरा देखै जे देखियौ, एकटा सबसँ चीज हम एकटा क्लियर करय चाहब लाइफ मे जे मैथिली बजनाइ मतलब इलिटरेट नहि छै। मैथिली कोनो बजनाइ मतलब नहि अनपढ़ नहि छै। रिलेटेड की अच्छा। नहि नहि, लोक सब ई सोचै छथिन भाईजी, तैं क्लियर कयल जाय। मैथिली बाजै वाला इलिटरेट नहि छै, मैथिली बाजै वाला अनपढ़ नहि छै, मैथिली बाजै वाला बेकार नहि छै, मैथिली बाजै वाला गड़बड़ नहि छै। अहाँ मैथिली बाजै वाला से कखनो बैसियौ और अहाँके अगर बुझाय जे कोनो चीजमे अहाँके बड्ड दावा अइ, चाहे ओ कोनो फील्ड होइ, तऽ ओहि फील्ड के महारथी संगे बैसियौ, अहाँके औकात देखा देत। तऽ सही बात। मैथिली बजनाइ अपन कल्चर के फॉलो कऽ रहल छै। ओ अनपढ़, गवार, बेवकूफ नहि छै। ओ बस अपन कल्चर के, अपन मातृभाषा के अपना मोन मे रखने छै और अपना अपनासँ बाजै छै और दोसर के सेहो सुनबऽ चाहै छै। ओ अपन मातृभाषा के इज्जत कऽ रहल छै, अहाँ जेना बेइज्जत नहि कऽ रहल छै। बिल्कुल, अहाँ से बात समझियौ, मैथिली स्पेशली हमरा बहुत आदमी कॉल करै छी अहाँ सब, बहुत आदमी जिनका किछु, कियाकि पेज पर हम डालैत रहै छियै किछु किछु इशू वाला चीज सब, तऽ अहाँ सब पहिलुक वर्ड हिन्दी मे बजै छियै तऽ अहाँके 90% कतबो पूरा फसल हम काज नहि करब अहाँके आ नहि करनैयो नहि हेब, अहाँके पता यऽ। मैथिली में बात करब तहन हम बात सुनब, नहीं तऽ अहाँ ओतहिये एज अ मैथिल हमरा पास नहि आबू, नहि तऽ कोनो काज नहि हैत अहाँके। बहुत एहन कॉल अबैया जे हम अहाँसँ हिन्दी बाजै छी तऽ सबके जवाब तऽ नहि दै लए जायब, कॉल कट कऽ दैत हैब, लेकिन रीजन इएह यऽ कि अहाँ शायद हिन्दी में बात करने रहितियै तऽ अहाँके काज भेल रहिता। इएह सबसँ हम हाथ जोड़ि जे नहि रिक्वेस्ट बाजै करै छी। मैथिली ठोर पकड़ि कऽ ऐंठ ली। हँ, बिल्कुल बिल्कुल आ बिल्कुल। एकटा आओर हम लिखने रहियै, हमर अपन लिखल रहै, चाहे खाओ बादाम पिस्ता काजू, अगर मैथिल छी तऽ मैथिली बाजू। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। तऽ एकटा चीज छै कि देखो अहाँ पैरेलली इंस्टाग्राम, फेसबुक आ यूट्यूबो पर ब्लॉगिंग वगैरह सबके वीडियो डाल रहल छियै, और अहाँ जेना अखन बतेली कि बहुत सारा अहाँके पूरा मिथिला में मतलब हर गाम में घूमै के, ओतुका प्रसिद्ध चीज के प्रसिद्ध करे के टारगेट रखने छियै अहाँ। और अबै वाला टाइम में जे अहाँ बतेली कि अपन मिथिला के रिप्रेजेंट जे छै एकटा बिग बॉस छै ओतऽ या और भी प्लेटफॉर्म जतऽ हेतै, जेना हम अहाँ हँ गीत भैया, नहि गबै छी, जितना बजै नहि हेतै छी। मिथिलांचले ब्लॉग से तऽ एकरे पूरा भारत में घुसा देबै, लेकिन हँ घुसेबै जरूर। बिल्कुल, कोशिश मिथिला अथक के प्रयास रिप्रेजेंट करबै। करे के एकटा इच्छा यऽ। लेकिन हँ। प्रणव एकटा ई चीज छै कि एकरा अहाँके अखन भऽ सकैया कि अहाँके यंग एज अइ, क्रॉस क्वेश्चन किछु हेबाक चाही, तऽ ई जोश जे छै 10 साल बादो रहतै प्रणव के कि बस ई यंग एज छै तऽ बस जोश जोश में कऽ लेल के बाद में ठंडा पड़ि जेतै, एहन तऽ किछु नहि ने हेतै। भाईजी शेर कतबो पुरान भऽ जेतै भुकतै नहि, शिकारे करतै। बिल्कुल बिल्कुल, ई बात तऽ सच्चाई है। और अहाँ सबके बता दी कि अखन के टाइम में अहाँ मतलब बहुत आदमी छथि जे मिथिला मैथिली करै छथि, और बहुत आदमी मतलब संगीत लाइन से मिथिला मैथिली के उठेने छथि अपन प्रोग्राम सबसँ। न्यूट्रल में बहुत कम आदमी हेता जे किछु नहि, जेना हमसब गबै गीत नहि गाबै छी, हमसब डांस नहि करै छी, हमसब मिमिक्री नहि करै छी, जे बाजै छी अपन बाजै छी, जे करै छी अपन करै छी, अपन करै अपन भक्ति गीत ठीक छै। तऽ सोचि सकै छियै जकर कोनो पढ़ाइ नहि छै, जकर कोनो किछु नहि छै, आ नहि केओ एहन छलै जकर कॉपी कऽ सकै छै आदमी। आब तऽ अहाँ सबके बहुत मोटिवेशन भेट गेल हैत कि चल 4-5 टा पेज छै जेकरा पूरा मिथिला मे चिन्है छै। लेकिन अहाँ सोचियौ ओ टाइम जे टाइम मे हमसब सोचने हेबै मैथिली के आगू बढ़बै के लेल नहि, अपनो एहिसँ आगू बढ़ै के लेल कोनो नहि छलै, कोनो दूर दूर तरीका तक किछु नहि छलै। अहाँ सोचि सकै छियै सक्सेस के कोनो पढ़ाइ नहि होइ छै आ सक्सेस के कोनो शॉर्टकट नहि होइ छै। बस एकेटा बुझियौ कि भगवान ऊपर से ने एकटा नहि छै, जस्ट कऽ रहल छी, नीक लागि रहल है, करैत रहि जाउ, कियाकि एहिमे पते नहि छै करबाक की छै, काल्हि की टारगेट छै, किछु नहि पता छै। आइ जे करे के से कऽ लिअ, आइ जे करबाक छै आइ करबाक छै। तऽ प्रणव अहाँके आब हँ जी, आब अहाँके हम ज्यादा टाइम नहि लेब, ठीक छै, कियाकि हम चाहै छी वीडियो के बहुत आदमी बात बात तक देखैत रहथिन। और अहाँके इहो पता है कि हमर बहुत ही मतलब शायद हम फर्स्ट एपिसोड में ओतेक नर्वस नहि छलियै जतेक आइ हम नर्वस छी, कियाकि ई लाइव खत्म होइ छलै तऽ पहिलुक कॉल के हमर ऑफिस हमर घर के दूरी मात्र 300 मीटर, हमरा अन्दर एतेक बर्दाश्त के शक्ति नहि रहै छलै, हम फोन घुमा दै छलियै माँ के कि केहन लगलो, ठीक छै। और शायद ई चीज जे छै आब चिल्ला कऽ एतऽ से पूछि सकै छी केहन लगलो, बस ओतबा रहि गेल हँ। लाइफ बहुत टफ छै, तऽ आइ कनि हम चाहै छी कि बहुत नीक लागल अहाँ से बात कऽ, अहाँ लास्ट मे किछु कहऽ चाही तऽ जा जरूर कहियौ। लास्ट मे सबसँ पहिले मतलब हम जे एकटा मुद्दा जे हम कुंदन भैया डिस्कस केने रहियै हम दुनू गोटा, जे अगर मैथिल छी और अहाँ हमर सबके पेज देखै छी तऽ अहाँ सपोर्ट नहि कऽ सकै छी तऽ नीचा खसबैके कोशिश नहि करियौ। ई बहुत गोटा करै छी, बहुत गोटा करै छी, और हमरो संगे एखन वएह भऽ गेलै, कियाकि जहन हमर डाउनफॉल भेलै, एखन हमर डाउनफॉल अइ, हम एखन नीचा छी, तऽ जिनका 5000 फॉलोअर छनि, जिनका 6000 छनि, जे किछु कॉन्टेंट बना रहल छथि आलतू फालतू, ओ हमरा कहला प्रणव जी हाथ मिला कऽ चलू। हम फेर कहै छी हम एरोगेंट आदमी छी, बाघ कतहु भऽ जेतै बकरी से हाथ थोड़े मिला लेतै। हम फेर बता रहल छी, हम मतलब ई देखलियै ओहिमे हम ई सिखलहुँ जे आदमी हमरा सामने ठाढ़ नहि भऽ पबै छलै ओ आइ हमर खराब समयमे हमर औकात देखा रहल, और ओहो एकटा मैथिल छथि। ई हम लाइव ऑन कैमरा कहि रहल छी, हमर आइ अगर पेज डिलीट भऽ जेतै, नहि हुए बहुत बढ़िया महादेव, हम फेर ठाढ़ भऽ जेबै, कियाकि हम अपन चेहरासँ ठाढ़ भेल छी। नानी की कहानी अपन चेहरासँ ठाढ़ भेल छी, हम अपन चेहरासँ ठाढ़ भेल छी। हमरा सबके कोइ सोंगर नहि लगेने, लत्ती नहि छै जे लतरि कऽ चढ़ि गेलियै। तऽ लोकसब हम ई देखलियै जे जहन हमर डाउनफॉल भेलै तऽ मैथिले जिनका हम सपोर्ट केने छियनि ओएह हमरा कहि रहल छथि जे एना नहि ओना, ओएह हमरा गलत रास्ता बता रहल छथि। तऽ अगर एज अ मैथिल छी तऽ निवेदन अइ, विनती अइ और वार्निंग अइ, मैथिल छी सपोर्ट नहि करब तऽ निगेटिविटियो में नहि आउ। बिल्कुल, कियाकि हम बिल्कुल। ऑन कैमरे टा नीक छियै। चलू, अहाँके जे फेवरेट सिंगर और जिनकर फेवरेट अहाँ छियै, जूली जी जुड़लखिन और पिछलो लाइव में कमेंट करने छलखिन और आइयो कि वाह कुंदन भाई, बहुत नीक आर्टिस्ट कहलहुँ, बहुत नीक। और बाकी बहुत सारा कमेंट नहीं पढ़ि पेलहुँ। तऽ प्रणव हुनकर अपना फेवरेट सब फेर जूली हँ जूली दीदी के हमर फेवरेट वीडियो लागल छनि यूजर नेम वाला। एक बेर कहि दियौ राइट ने। आर हाँ, हमरा भेंट भेल रहै तऽ बतेने रहथि और उनको आवाज के हम फैन छियनि, ऑन कैमरा बता दै छियनि जे हम अहाँके आवाज के फैन छी दीदी। और इएह कहब जे एट the and इएह कहब, अगर मैथिल छी तऽ मिथिला के लोक के सपोर्ट करू। एते इमोशनल मोमेंट में अहाँके कुंदन भैया लाइव एलथि हेँ। हमरो अखन डाउनफॉले चलि रहलै कि जेकर पेज के रीच मिलियंस में रहै ओकर पेज के अगर रीच डाउन भऽ जाइ छै तऽ दुःख तऽ होइते छै, कियाकि मेहनत से बनेने छियै, कीन कऽ नहि अनने छियै। तऽ बस हम इएह कहब जे सपोर्ट करियौ, और अहाँ सब अगर सपोर्ट करबै तऽ हमसब प्लेन के स्पीड से आगू बढ़बै, रुकै वाला नहि छी। बस इएह कहऽ चाहब एट the and. और कुंदन भैया के महादेव शक्ति देथिन जे सबटा चीज के झेलैत जहिना छलथि हे तहिना ग्रोथ करैत, बियाह करैत, बरियाती लऽ जायत, और की कहियै। ठीक छै प्रणव, प्रणव ठीक छै। ठीक छै भाईजी, ठीक छै। चलू तऽ। ई मिथिलांचल के प्रणव छलखिन। और एकटा नीचा मे अहाँ सब देख रहल नोएडा, ग्रेटर नोएडा तरफ अहाँके प्रॉपर्टी चाही, एकटा नंबर हम देने छी, ठीक छै, ओहि पर अहाँ से बात करियौ। Golden golden eye ocean infra height private limited. माँ और मासी के गप वाला सब वीडियो बहुत नीक अछि। हाँ बिल्कुल जूली जी, अब जतेक आदमी कमेंट करलहुँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और आब एपिसोड अबैत रहतै आ जूलियो जी एथिन बहुत जल्दी, कियाकि आब की कही अखन की लाइफ में चलि रहल छै, ज्यादा बात नहि कऽ सकै छी। और लास्ट में एकेटा कहब, लहर ने ललकार हेतै और मिथिला के जय जयकार हेतै।